पाधु ला दिमाग उमाग चाही। हमरा भूख लागि गेल हँ, खाना दू। अच्छा कनिया, सब चीज ठीक छौ ने? ये दीदी, कथी ठीक रहू? सुबह शाम दिन राति पढ़ते रहै छै। ओकरा पढ़नाइ से तऽ हम परेशान भऽ गेल छी। अहाँ तऽ बचबे नहि करू, बजै छी हम की अहाँ? यहाँ नहि कही गई तऽ या कहियो नहि सुधरत ये कनिया। बाजि देतै तऽ कहू बेहोश भऽ जेतै। कहियो नहि विश्वास होय रे अहाँके तऽ अहाँके एगो चोटी मुँह पर पतवा दै छी हम। सार सबके झरकी पर ही पा दै छी तऽ अब बच्चे से गैस बनी तऽ ओहिमे हमर कोन गलती? दिमाग खराब कर दे। कतऽ गेल छली रे? कैला, कोनो काम ह? कोनो कामे रहतै तभी ते हम तोरा से पूछि सकै छियै। नहीं पूछे सकी छा तऽ हमरा जाय दा। जो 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 जो, जल्दी जो। बाप रे बाप, कथी जो ना, कथी खाई नहीं खाई रे, जो ना भीतर। नहीं सोई छी। बाप रे बा, अजीब कऽ देले छोरा। कथी खाई नहीं खाई ताहे नहीं हमरा समझ में नहीं आवे। केहन पतनाइ पतले महका देलकै छौड़ा। ई तऽ बढ़िया भेली छोरा शादी में नहीं पात ना, शादी एकर भेल टूटि जेती। बाप रे बाप, हम आबै छी ताले मार्केट से। कथी मकाई है? छी। पाव पाव। ए, अहाँके दिमाग बार ना हब। दो भाई, पाधु ला दिमाग उमाग चाही। हमरा भूख लागि गेल हँ, खाना दू। हाँ तऽ ये ना कहू ना मुंह से बाजि के, पछाड़ से केना बाजि के कहै छी तऽ? भाग जल्दी, नहीं तो नुरा देबू एक के पात में। दिमाग खराब। पाव पाव दूर सार। लू, निमन से बैठ के खाना खाओ। पंखा चला पहिने। लू तऽ चला दै छी। आ पानी तोहर बाप देतौ? ला दै छी। ना दै छी। खानो खाय में डर लगैया, कुछो खाइ छी तऽ सार गैसे बनि जाइया। लू। कनी पोछा मारि दैता। बाद में मारि देबै, अहाँ खाओ पहिने। जो चेंज का केला क्या घमंड से चूर भेल या सार। बेटी खाना जे बनबैया, भात सहित प्याजो झरका के दैया। लू। आ यहाँ केला रंगले छै? तऽ कथी रंगते ने? हमरा फुटली आँखि नहि सोहाय। अहाँके होइरे कथी- देबू सार। अहाँके कथी सोहाय हो किनका कहू ने, उहे करबै। तकलीफ भऽ जाओ। खाना खैले? नहि खैलियै। ले, खा ले। एतबे खैलियै, एतबे तक भूख रह लागल। खो ना। धरवनी। नहि, अहाँ कथी चाहै छी से हमरा कहू तऽ किनका। हम कथी चाहबै? जे चाहै छी से भगवान चाही। नहि, अहाँके भगवाने कही हम अपने खाई तऽ ठीक है, आ मौगी खाई तऽ पाइ दे लागी। देखो भाई, ओते बकर बकर नहीं कर, माछी हेक देलक खाना पर। खाना खा लू। हम नहीं खैबै खाना उना आब। सुनू ना, ये नहीं खैबे तऽ नहीं खो, हम तऽ खैबो आ दिन राति पदबो। आइ कनिया, सब चीज ठीक छौ ने? ये दीदी, कथी ठीक रहू? सुबह शाम दिन राति पढ़ते रहै छै। ओकरा पढ़नाइ से तऽ हम परेशान भऽ गेल छी। आइ भरि दिन नहि छी खाना खैले। जेने थालीमे से खाना उठाबै छली खाय लागी, तेहने फूस दबर पाइ दै छलैया। भूखले छी भरि दिन, कथी कहू। हे छोटकी, कथी कहियो तोरा त 1-1.5 महीना भेलो बियाह क के अइला। हम तो ओकरा बचपने से पोसले पालले छी, देखले छी सब दिन ओने गिना दे। वा देखले है उ दीदी जहिया से बुआ के बुद्धि भेल तहिया से इहो देखी त आ रहल है ओकरा, बुझलो ह? कुछो नहीं समझी है, न पर पबनी न खाना पीना उठना बैठना, ओकरा हर चीज में पादे पाद पादे पाद परेशान भ गेल छी, बुझलियै? सही बात कहे भौजी, अर्जुन भैया बहुत परेशान कैले है। से तो हम देखिए रहल छी, अइले जहिया से तहिया से देखबे करै छी। खाना पीना सब बाध क दी की खाने नहीं देही। देखे छी दीदी, हमरा बुझाय कहती हम एकरा पसंदे नहीं छी। हे छोटकी ओन कोनो बात नहीं, देखी छ तोर भैया हल्ला करी हम जाय छी, ठीक सब बतिया तोले हम अबै छियो। कथी कहियो हमरा कते मुंह कहि क कनिया कुछ परेशान क के धो देले, नहीं निमन बान्ही जे कहबी से। देखली केना मुंह पर हे भौजी अहीं छी से रह हमरा वहां से जब बियाह करतला त हम गर्दन दाब के चले। कथी करी केहनो निमन बेजाय त मांग के सिंदूर है। मां ये कत कस के मार देलके? कथी मार देलके? सिखा दही, सिखा दही मार देती आई हमरा। हम कथी सिखा देले से हमरा मार देल होगा? हे बुआ पाइद के त एकर जान त लेल नहीं छी, ओकरो मार के जान ल लेबे यहां। है अहाँ त बजबे नहीं करू, बदी छी हम की अहाँ यहाँ नहीं कही गई तो या कहियो नहीं सुधरत ये कनिया ये के मां के कथी भ गेल? गई बाबू के कथी भ गेल? ए भौजी ये रायका वाली कनिया कथी भेलिय? गई ते अर्जुन पाइद के चल गेला देखू तभी दस अथी भ गेल। हर दुरा पानी लगे अब छी, जल्दी पानी लगे आओ। कथी भ गेलै? ये जल्दी लाओ ना कनिया के केन पद मरुआ है घर में जलम ल लेले सबके पाद मार मार के की हन गे उठू न बाबू हो दैया। ठीक छी कनिया, एक कथी ठीक रहू? अब अहाँ सबसे हमरा कोनो नाता रहू, हम जाइ छी अपना नैहरा। अब हद भ गेल हमरा से बर्दाश्त नहीं जा कनिया। ये ये भाग गेलै बाबू, हमरा अब नहीं रहू। ओ बाप कनिया के कथी भेलै? माथा पर साड़ी उड़ी कुछो नहीं धरले आ उ सब ओहि जम बैठल जाइ छी, पूछै छी एक बेर। हे कनिया अहाँ सही बात बदिए दी ना। ये भौजी कनिया के कथी भेली ह? आगे भाई त एक नंबर के हवे ये कथी लगे? कथी भेलै जेना एकरा थाहे नहीं है। पागल हमरा था रहती त अहाँ से हम पूछे अइती अहाँ के। जेना बुझाइ है अर्जुन दोसर के घर में बच्चा से सियान भेली, एकरा थाहे नहीं। बुझली त अर्जुन बच्चा से सियान हमरे घर में भेलै, खोल के कहबी तब न हम बुझबै। हो भैया अर्जुन भैया भौजी के मुंह पर पाद के चल गेल। हां बुझलियै, सेहे बात है का? हां सेहे बात है। हां सेहे बात है, सेहे बात है। त बच्चा में आके हेंक दे छलो गोदी पर त से बाते नहीं चल, अभी त पाइद देलके त कथी भ गेलै? हमरा नहीं पता लगा छोटकी कन्या के मुंह में पाइद देलकी त बेहोश भ गेल रहली है। हे पाइद देते त कहू बेहोश भ जेतै ना? माने हम झूठ बाजै छियै, हम झूठ बाजै छी त इहो सब त इहो सब त देखल किया ना, तैयो ने विश्वास होय रे अहाँ के त अहाँ के एगो चोटी मुंह पर पतवा दै छी हम। हे केला मजाक वाला बात कर छी, एत कथी होय? चलू पंचायत खाली करू त चलू जल्दी, खेला कर ले छी अहाँ सब। हम जाइ छी, चलू चलू ये एकरा देखबी छी। हो बाबू आब हम घर में नहीं रहबो, तू हमरा आइ के आवा लावे न त हम जहर खा के मर जबो, आब हमरा से आरो बर्दाश्त नहीं होतो। हे तो एना केला बजै छी क्या? पागल उगल भ गेलै की? जहर खाए के बात करै छै, दिमाग ना हो? कथी भेलो तोरा बोलना? ठीक है तोरा कोनो समस्या हो त हम बौआ के ल के अबै छी, अभी हम चौक तिरायल छी, हम जाइ छी घरे बौआ के ल के अबै छी। ले ठीक है तू जल्दी आबा। कते गर्मी भ गेल है, लाइन जे कटि जाइ छी ना त जेना माथा के पसेना पछाड़ी दने निकलित रहै छै। जोर से दबाव ना त कथी बंदूक के नली साफ करै छी। दबाबते त छी कथी एहि पर डोजर चलवा दू। हाँ हाँ चलवा दू ना, ई जे मांग में लाल गुलाबी लगैले छी ओहि के जगह पर करिकवा राख लगा लेब। ई त खाली सुगा बात बोलैत रहे, जे न से हो बात बजैत रहे। हम जे न से बात बजै छी, मुंह पर पेंट करे। सुखरा गाड़ी निकाल त तो मुंह पर तो गाड़ी निकालना पहले काला बौआ के कथी न कथी भेलै या तो गाड़ी निकालना। कोन बौआ के कथी भेलै या? तू ना जाने छी कोन बौआ, अपना क्या को बौआ है? है हमरा की मालूम अपना कय गो बौआ है, हमरा तो अभी 2 साल भेल के शादी के, हमरा तो एको गो बौआ ना। केनियो दोसरो ओरी शादी कैले छौ औरो बौआ उआ रखले छा। पागल कहाँ के, दिमाग उमाग खराब भा गेल हो की? हमरे दिमाग खराब भे गेल है। तोरा पता ना हो अपना एक एगो बौआ है, करिश्मा के बात करे छिए। ए करिश्मा कथी भेली? करिश्मा के पता नहीं कन्या कथी भेली, हमरा छले फोन केने कहै छले जल्दी आबो ने तो जहर माहौर खा के मरि जेबे। ए हमहु कथी तकले छी, गाड़ी निकालू ना, जाऊ ना जल्दी। हम त निकालबे करै छी, ओही दिन हम कहली उसार करिया मुंह वाला लड़का से ना शादी कराबेला त शादी ना ना लड़का लड़का के खानदान बड़ी बढ़िया है। तू जल्दी गाड़ी निकाल भाषण कर कनिया तो 2000 रुपया लेने आबो। ठीक है बाबू, हम 2000 रुपया लेके अबै छियै, जे समस्या होती ना बउआ के से हल कहिए के होतै। ठीक है, हम तो हल कहिए कहबै आ नहीं हेतै ना तऽ बउआ के लेने ही चलि एबै। ना ना केहन बात करै छै बाबू, एक बेर शादी होइ छै, बार बार थोड़ी होइ छै। ओना बउआ के आगू में ई बात बजबै तऽ और बउआ के मन चहर जेतै। ठीके कहै छ कन्या, तू पहले ढोआ निकाल कर आबो जल्दी सा। सुखा चरा अरे गाड़ी निकालना जल्दी, गधा तो मुंह कथी तकै छै ससुरी कहाँ के। तो बैठा ना त बैठै छी रे। ठीक है बाबू, बढ़िया से जतै, झगड़ा उगड़ा न करतै। हम सब वहाँ महाभारत करे जाइ छी। जाउ ना। त कन्या तू जा घरे जा। हे भगवान, हमरो ननद के कथी भे गेलै, जे भेलै जे ठीक भे जतै। या ना जल्दी करिश्मा, करिश्मा छे। एहि गांव में से गाड़ियो बड चोरी होइ छै। ए गाड़ी कौन सार चोरते तोरा कैला छु लेने चल न तू। करिश्मा, करिश्मा छे, नहीं सुनै छे बौआ। तो अपने से हल्ला कर ना, हमर आवाज नहीं सुनाइत होते। कता चा करिश्मा? वो आबै छै अभी है। आब दो एलै र, अंदर नहीं जाके सार के घर में। हां अइले पूछ ना कथी भेलैया तब ने जबे अंदर। कुछो बिना भेले में तोरा कह रहलो कि जहर मार खा लेबै। ऊ तो हम सुनबे कैलिए, तोरा तो सब बात कहबे कैलियो। आब तो दही पहले।